नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। करीब 2 महीना के बाद प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा के बैसार बैसल। राजधानी आ नाम संबंधी विधेयक नहि आनऽ धरि बैसार चलऽ नहि देबाक कहैत कांग्रेस विरोध। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा में प्रादेशिक विकास बोर्ड गठन संबंधी विधेयक पेश। दोसर बैसार सोम दिन बैसत। कांग्रेस से विरोध के बीच राष्ट्रीय सभा से सेहो राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक बहुमत से पारित। नेपाली कांग्रेस से आइयो प्रतिनिधि सभा के बैसार अवरुद्ध। सत्ता पक्ष अहंकार देखौने आरोप। आ अनशन में रहल डॉक्टर केसी के जीवन रक्षा कर कांग्रेस सभापति देउबाक माग। जनकपुर धाम में आइयो नेवी संघ से प्रदर्शन। आप समाचार विस्तार से। करीब 2 महीना के लंबा अंतराल के बाद प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा के बैसार आइ बैसल अछि। बैसार शुरू भेला लगले नेपाली कांग्रेस के प्रदेश सभा सदस्य लोकनि सरकार के काम कार्यवाही के विरोध केने छल। प्रदेश सभा गठन भेल 1 वर्ष बीतलो पर प्रदेश सरकार प्रदेशक थाई राजधानी नामांकन आ भाषा संबंधी विधेयक आनन नहि सकल कहैत विधेयक प्रदेश सभा में प्रस्तुत नहि होबऽ धरि बैसार चलऽ नहि देबाक अडान सहित ओ सब अपन अपन ठाम में खाड़ भऽ कऽ विरोध जनौने छल। किनकि हामीले के को लागि हामी जो हामी 7 प्रदेशको संरचना बन्दै जाँदाखेरि हामीले जो हरेक हिसाबबाट जो रोजगार बेरोजगारलाई रोजगारी दिने र हामीले घर नभएकालाई घरको व्यवस्था गर्ने त्यस्तो खालको हामीले यदि प्रदेश सरकारको तर्फबाट हामीले। तकरा बाद सभामुख सरोज कुमार यादव प्रस्तुत विषय में प्रदेश सरकार के ध्यान आकर्षण करेबाक प्रतिबद्धता जनौलाक बाद कांग्रेस के सांसद लोकनि बैसल लगले संसद के कार्यवाही प्रारंभ भेल छल। तकरा बाद समय लऽ कऽ बाजल विभिन्न पार्टी आबद्ध प्रदेश सभा सदस्य लोकनि समसामयिक विषय सब उठान केने छल। केओ अपन क्षेत्र के मुद्दा तऽ केओ मंत्री सँ सचिव पीटल गेल बात प्राथमिकताक साथ उठौलनि। पहिलो कुरा एभरेस्ट सुगर मिल रामनगर महोत्तरीको अखिल नेपाल औद्योगिक मजदुर सङ्घले चरणबद्ध आन्दोलन गरिरहेको स्थिति छ। पहिलो चरणको कार्यक्रम रिले अनसन सम्पन्न गरिसकेका छन् र आजदेखि उहाँहरू आमरण अनसनमा बस्नुभएको छ र उहाँहरूको चाहिँ माग जो त्यहाँका उद्योगीले विगतमा दिदी आइरहेको सुविधाहरू कट्टा गरेको र वर्षौँदेखि समझदारी अनुसार जो जलादारीमा चाहिँ काम गरिरहेका छन् त्यसलाई चाहिँ नियुक्ति दिने र विभिन्न समयमा भएका सम्झौताहरू लागू गर्ने र खास गरेर एभरेस्ट सुगर मिलले जो प्रत्येक साल आम्दानी गर्छ त्यसबाट चाहिँ बोनस दिने। तहिना कांग्रेस आ नेकपाक सांसद लोकनि प्रदेश सरकार मधेस आंदोलन के शहीद के मात्र शहीद बुझि कऽ शहीद सब प्रति विभेद केने आरोप लगौने छल। तहिना सत्तारूढ़ मधेसवादी पार्टी के सांसद लोकनि बहुतो शहादत प्राप्त के एखन धरि कांग्रेस आ नेकपा के नेतृत्व में रहल संघीय सरकार सब शहीद घोषणा कर बाकी रहल आ शहीद घोषणा नहि कऽ कऽ विभेद केने आरोप लगौने छल। जुन जति पनि चाहे त्यो केन्द्रीय सरकारबाट जति पनि अहिले यो कर्मचारी भर्नाहरू भइरहेछ, चाहे लोकसेवा मार्फत, चाहे त्यो प्रहरी सेवा मार्फत, चाहे अन्य सेवा, चाहे कानुन सेवा, चाहे परराष्ट्र सेवा, जुन सेवा पनि छ त्यो सबै धमाधम भर्ना भइरहेछ र के अरे धमाधम त्यसको आयोगहरू निस्किरहेछ। हाम्रो कानुनको अभावमा, प्रदेशको कानुनको अभावमा यहाँ के अरे त्यो भर्ना प्रक्रियाहरू अवरुद्ध हुन गइरहेको छ। त्यसले गर्दा यसको लागि प्रदेशका व्यक्तिहरू बेरोजगार छन्। प्रदेशका व्यक्तिहरू यो प्रदेश दुई नम्बर प्रदेश, प्रदेश नम्बर 2 एकदम गरिब प्रदेशको रूपमा देखिएको छ। खास गरी रौतहट जिल्ला त झन् यो 8 जिल्लामा सबभन्दा पिछडिएको जिल्ला मध्ये एउटा जिल्ला पर्छ हरेक क्षेत्रमा। को अभी सिरहा में 11 वोल्ट की लाइन के कारण और हमारे धनुषा जिला में जो 2 युवाओं की दुर्घटनावश मृत्यु जो हो गई वो इतनी मतलब होनहार युवा थे, उनकी दुर्घटना में मृत्यु होने के बाद भी संघीय सरकार ने उनका कोई संबोधन नहीं किया, उन्हें कोई अनुदान राशि नहीं दी। जबकि सबैला का दुर्घटना, वो सिंधुली के लोग बाराती में आए थे तो उनकी दुर्घटना की घटनाओं को तुरंत 5 लाख रुपया दे दिया गया, उन लोगों को घोषणा कर दिया गया। मुझे दुख है कि वो 2 लोग उन लोगों को क्यों नहीं नज़र आया। इन सभी बातों को केंद्र सरकार को भी नज़र करना चाहिए, हमारे साथियों को इन सब पर ध्यान आकर्षण करना चाहिए। मधेसी जनअधिकार फोरमक संघीय समाजवादी फोरम के सांसद करीमा बेगम 15-16 वर्षक लड़का लड़की भागवाला घटना में वृद्धि होइत गेलासँ बेटी के विवाह 16 वर्ष में कर सक परबाक प्रावधान आनल जेबाक चाही माग केने छली। अभियान के तहत जन 8 जिला में कार्यक्रम सब चल रहा बा, एकरा विषय में हम थोड़ा सा बात करे के चाहेम। 2 नंबर प्रदेश के बहुत गंभीर अभी के डेट में महिला संबंधी जन 20 बरस संघीय सरकार जन कानून लियाल बा, 20 बरस में बेटी के शादी करे के, एकरा के हम प्रदेश सरकार के माध्यम प्रदेश सरकार के माध्यम से हम केंद्रीय सरकार के ध्यान आकर्षण कराए के चाहेम कि 20 बरस ना जे गई 16 बरस में नागरिकता मिला था, वही लड़की सन के शादी 16 बरस में होके के पड़ल। हम ऐसे कहे के चाहेम कि हमनी के नेपाल कोनो यूरोप कंट्री ना हो, कोनो का बोला कि अमेरिका ना हो कि 20 बरस तक खुलियाम घूमी आ ओकरा बाद वापस आई तो ओकरा के हमनी के शादी ब्याह करल जाई। ये 2 महीना के भीतर में कम से कम 10 गो केस हमनी के सुलझाते सुलझाते थक गई बनी सन। गाँव घर में या लड़की पढ़े ला निकलता, इतना अभी के डेट में जिला प्रहरी कार्यालय से लेके समाज से फरियाते फरियाते कि 20 बरस में जब शादी हुई तो ले यहाँ 16 बरस 15 बरस 14 बरस के लड़का लड़की के पढ़ते पढ़ते भाग जाता, पकड़ के लेला के बाद में लड़की बा 11 बरस के कहता हम 20 बरस के बानी, हम एकरे से शादी। उसका विचार में फोरम नेपाल, राजपा नेपाल, नेकपा आ कांग्रेस के कक कुल 11 गोटे प्रदेश सभा सदस्य लोकनि अपन अपन धारणा रखने छलनि। प्रदेश नंबर 2 के प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ आ महालेखा परीक्षक टंकमणि शर्मा बीच भेंटवार्ता भेल अछि। आइ भिनसर भेल भेंट के क्रम में लेखा परीक्षण के काज के कोना प्रभावकारी रूप में सम्पन्न कयल जेबाक चाही विषय में परामर्श भेल अछि। भेंट के क्रम में संवैधानिक निकाय सँ भेल अनुगमन बहुत सराहनीय रहल समेत प्रदेश प्रमुख के कहब छलनि। महालेखा परीक्षक शर्मा अपना संघ प्रदेश आ स्थानीय तह संग आवश्यक परामर्श के लेल सातों प्रदेश के भ्रमण में निकलल धारणा रखने छलनि। महालेखा परीक्षक शर्मा एखन प्रदेश नंबर 1 आ 2 में 3टा टोली से अनुगमन के काज भ रहल आ एहि वर्ष 6000 कार्यालय के लेखा परीक्षण करबाक बतौलनि अछि। एकटा जिला में लेखा परीक्षण कर सामान्यतया 45 दिन लगबाक हुनक कहब छलनि। ओ देश 3 तह में गेलो पर नेपाल में एकेटा महालेखा परीक्षक रहबाक व्यवस्था रहल सुनबैत कार्य कर कठिनाई भ रहल कहैत आब सब प्रदेश में महालेखा परीक्षक के कार्यालय सब संचालन में आनल जेबाक चाही सेहो धारणा रखने छलनि। संगे प्रदेश भीतर के लेखा के प्रतिवेदन बनाकर प्रदेश प्रमुख के बुझेबाक तकर बाद मुख्यमंत्री होइत प्रदेश सभा में प्रस्तुत कयल जेबाक योजना आनऽ लागल जानकारी देलनि अछि। भेंट के क्रम में ओ स्थानीय तह में बेसी समस्या देखल गेल धारणा रखने छलनि। धनसाक विभिन्न कार्यालय के हर हिसाब फरछौट के क्रम में देखल गेल समस्या आ समाधान के विषय में परामर्श भेल अछि। जनकपुर धाम में आइ काठमांडू स्थित महालेखा परीक्षक के कार्यालय कयने कार्यक्रम में सहभागी विभिन्न कार्यालय के प्रतिनिधि लोकनि हर हिसाब फरछौट के क्रम में भोगैत आयल समस्या सब महालेखा परीक्षण टंकमणि शर्मा समक्ष रखने छलनि। बेरुजोमा खेपिरहेछ। यसलाई मेरो सुझाव के छ भने यो भ्याट वास्तवमा ठेकेदारलाई दिएर हामीले फेरि उसँग माग्नुभन्दा हामी निर्माणमा भुक्तानी गरिएका भ्याटहरू जम्मै चाहिँ आन्तरिक राजस्व कार्यालयमा भुक्तानी गरियो भने र त्यहाँबाट समायोजन प्रक्रिया आलेप नभएको अवस्था र गत आबको भुक्तानी दिन धेरै बाँकी रहेको अवस्था छ। सायद मलाई लाग्छ यो समस्या प्राय प्राय सबै स्थानीय तह हो। गत आबको भुक्तानी दिन अब हामीले के गर्नुपर्छ, यो समस्यालाई फुकाइदिनु हुन अनुरोध गर्छु। धन्यवाद। कार्यक्रम में महालेखा परीक्षक शर्मा बेरुजु तथा त्रुटि लगायत के समस्या संघीय संरचना के कारण नहीं भेल स्पष्ट कयने छलनि। ओ संबंधित विषय के ज्ञान के अभाव में सेहो कार्यालय सब हिसाब फर्चौट के क्रम में त्रुटि कर रहल धारणा रखने छलनि। हेर्दाखेरि हामी कहाँनिर चुक्दैछौँ, कहाँनिर हामीलाई चुनौती छ। यो एकपटक चाहिँ यो सङ्घीयता कार्यान्वयनको सिलसिलामा 3वटा टेयर अफ the government भयो, त्यस कारणले यो समस्या भयो कि पहिलेदेखि समस्या हो। धेरै जसो यहाँ कुराहरू सुन्दाखेरि त सङ्घीयता कार्यान्वयन गर्ने सिलसिलामा लेखा ढाँचा पनि मिलेन, अडिटको प्रणाली पनि भएन, यो पनि भएन, ऊ पनि भएन भन्ने जस्तो कुराहरू अलिकति अलमल जस्तो कन्फ्युज जस्तो सुनिन्छ। धेरै यसमा प्रश्न हुनुपर्छ। सबभन्दा पहिले यहाँलाई म आग्रह गर्न चाहन्छु, सबभन्दा पहिले संविधानको व्यवस्थाहरू अध्ययन गर्नुहोस्। संविधानमा अहिले चाहिँ 3 टियरको जुन सरकार छ, राज्य संयन्त्र छ, र छुट्टै छुट्टै आर्थिक कार्यप्रणालीहरू, छुट्टा छुट्टै व्यवस्थापकीय विधिहरू, सबै कुराहरू त्यहाँ छ। त्योमा अध्ययन गऱ्यो भन्दाखेरि कन्फ्युजन कम हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। कार्यक्रम में उपलेखा परीक्षक बाबूराम गौतम हिसाब फर्चौट के विषय के हल्का तरीका से नहीं लेबा आग्रह कयने छलनि। ओ एखन धनुषा में आयल लेखा परीक्षक के टोली समक्ष बेरुजु सभक विषय में जानकारी देबऽ सेहो आग्रह कयने छलनि। लेखा परीक्षण टोलीहरू आउनु भएको छ, यही बेलामा यहाँहरूले सकेसम्म सरजमिनमै भन्ने गर्छौँ हामी, यही ठाउँमा टोली समक्ष आफ्ना बेरुजुहरू, आफूले गरेका कामका केही सानातिना त्रुटि कमजोरीहरू छ भने सच्याउने अवसर पनि छ, कागजातहरू देखाउने अवसर पनि छ। अहिले लेखा परीक्षकले श्रेष्ठता पेश भएन, कागजात पेश भएन, बिल भरपाई छैन, बिल भरपाई पेश भएन भनेर लेखेर हिँडेपछि अनि वैशाखमा गएर मेरो त बिल भरपाई छ, कागजात छ भनेर लिएर आएको के त्यो पछि बनाएर लिएर आएको होइन। अहिले नै देखाउनुपर्छ, देखिनुपर्छ, भएको चिज हुनुपर्छ र जे चिज छैन त्यो चिज छैन भनेर यहाँहरूले लेखा परीक्षकहरू समक्ष भनौँ, छलफल गरौँ। र कतिपय निकायहरूमा कस्तो देखिन्छ भने लेखा परीक्षकले प्रतिवेदन बनाउँछ। कार्यक्रम में धनुषा प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कनेल महालेखा परीक्षक के कार्यालय बेरुजु निकाल सकबाक कहिक नहि डराए आग्रह कयने छलनि। मुदा काज करबाक क्रम में नियत सफा राखल जेबाक चाही हुनक सुझाव छलनि। हामीले निश्चित कार्ययोजना र एजेन्डाको आधारमा बैठक अगाडि बढाउँछौँ र बेरुजुलाई घटाउने र आर्थिक पारदर्शिता बढाउनको लागि कामहरू गरिरहेका हुन्छौँ। यसमा जिल्लाको कोष तथा लेखा नियन्त्रक डाक्टर वीरेन्द्र मिश्र पनि सम्भवतः यहाँ पार्टिसिपेन्ट हुनुहुन्छ होला, यहाँ हुनुहुन्छ। उहाँ पनि साह्रै क्रिएटिभ, अनेस्ट, राम्रो अफिसियल भएको मैले निवेदन गर्न चाहेँ। प्रदेश लेखा नियन्त्रक सर हुनुहुन्छ, उहाँहरूको बिचमा असाध्यै राम्रो कोअर्डिनेसन छ। म के कुरामा फोकस गर्छु भने यो पब्लिक एक्सपेन्डिचर फाइनेन्सियल एकाउन्टेबिलिटी बढाउनको लागि एउटा महत्त्वपूर्ण औजार लेखा परीक्षण हो। आलेप र अन्तिम लेखा परीक्षण महत्त्वपूर्ण छ। महालेखा परीक्षक के टोली लेखा परीक्षण के क्रम में देखल गेल समस्या जिज्ञासा के विषय में बुझत सातों प्रदेश में परामर्श करबाक अभियान चलौलक अछि। एहि अंतर्गत ई टोली प्रदेश नंबर 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम आयल अछि। नेपाल चार्टर्ड एकाउंटेंट्स संस्था आईक्यान मनोमानी लेखा परीक्षण के काज करवला पर कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी देलक अछि। आईक्यान के कार्यकारी निर्देशक संजय कुमार सिन्हा मनोमानी लेखा परीक्षण के काज करवला पर कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी देलनि। आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ नेपालगंज धनगढ़ी लगायत के ठाम में गैरकानूनी ढंग से लेखा परीक्षण के काज कयल गेल भेटल कहैत अनुगमन के काज शुरू कयल गेल सेहो जानकारी देलनि। भन्ने एउटा चाहिँ कुनै पनि अडिटसँग रिलेटेड कामहरू नगर्न पाउने, जसले गर्दाखेरि कि अलिकति मार्केटमा जुन अनएथिकल प्र्याक्टिसहरूको कुरा जुन आइरहेछ त्यसलाई चाहिँ रेगुलेट गर्न खोजेका छौँ होइन। र जेनरली हेर्दाखेरि यसमा कस्तो छ भने अडिटरभन्दा पनि हाम्रो मेम्बर नभइकन चाहिँ त्यस्तोमा चाहिँ अब मिडिएटर भन्छ नि, मिडिएटर टाइपको मान्छेहरूको धेरै रोल देखिन्छ र त्यो कुरामा पनि हामी सजग छौँ। र हाम्रो एउटा अनुगमन समिति पनि छ। अनुगमन समितिले हालै चाहिँ अब विराटनगर, बुटवल, जनकपुर, धनगढी, नेपालगञ्जमा चाहिँ यो सम्बन्धमा चाहिँ कार्यक्रमहरू आयोजना गरेको छ र त्यसबाट चाहिँ अलिअलि चाहिँ अब त्यहाँ मार्केटमा थाहा पाएपछि चाहिँ धेरै अन्य। कार्यक्रम में आईकैन के अध्यक्ष जगन्नाथ उपाध्याय लेखा परीक्षण के काज के विश्वसनीय बनाब अपना सब लायक पड़ल धारणा रखने छलनि। ओ सरकार आ महालेखा परीक्षक के कार्यालय से सेहो लेखा परीक्षण के काज के आर पारदर्शी बनाब प्रयास कयल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। यसलाई चाहिँ खाली शेयर होल्डरको पर्ने हो, हामी चाहिँ सधैँ गर्न तयार छौँ, हामीले गरि पनि रहेको छौँ। किनभने त्यसमा चाहिँ अहिले नेपाल सरकारकैले गर्दाखेरि चाहिँ हामीले चाहिँ क्वालिटी एसुरेन्स बोर्ड जुन गठन गरेको छ त्यसमा इन्डिपेन्डेन्ट अध्यक्ष पनि हुनुहुन्छ र त्यसमा इन्डिपेन्डेन्ट बडीका मान्छेहरू पनि छन्। त्यसले गर्दाखेरि चाहिँ यो यो वास्तवमा ट्रस्टको कुरा हो र यो एक पक्षले मात्रै होइन, चार्टर एकाउन्टेन्ट संस्थाले मात्रै होइन, नेपाल सरकारले पनि महालेखा परीक्षकले पनि सबैले चाहिँ मिलेर यदि यो सबैको सामञ्जस्य भयो भनेदेखि वास्तवमा यो लेखाप्रति चाहिँ सबै जनमानसमा चाहिँ एउटा विश्वास बढ्न जान्छ र ट्रस्ट बढ्न जान्छ। आईकैन लेखा परीक्षण के काज के आर पारदर्शी बनाब सब लेखा परीक्षक सबके कोड नंबर वितरण करबाक योजना सेहो आगा बढ़ौलक अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद कांग्रेस विरोध के बीच राष्ट्रीय सभा से सेहो राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक बहुमत से पारित। नेपाली कांग्रेस आइयो प्रतिनिधि सभाक बैसार अवरुद्ध, सत्ता पक्ष अहंकार देखौने आरोप। आ अनशन में रहल डॉक्टर केसी के जीवन रक्षा कर कांग्रेस सभापति देउबा के माग, जनकपुर धाम में आइयो नेवी संघ से प्रदर्शन। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब अन्य बाँकी समाचार। प्रमुख प्रतिपक्षी दलक विरोध के बावजूद राष्ट्रीय सभा से राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 पारित कयल गेल अछि। आइ बैसल राष्ट्रीय सभाक बैसार प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के सदस्य ठाढ़ भऽ कऽ विरोध जनाबि रहल समय बहुमत के आधार में विधेयक पारित केलक अछि। अनशनरत डॉक्टर गोविंद केसी संग सरकार केने समझौता कार्यान्वयन के माग करैत नेपाली कांग्रेस के सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध केने छल। बैसार के शुरुए में सभा अध्यक्ष के अनुमति लऽ कऽ बाजल सांसद जितेंद्र नारायण देव डॉक्टर गोविंद केसी संगे के सहमति कार्यान्वयन नहि होबय धरि सदन के कार्यवाही अगाडि नहि बढ़ाओल जेबाक कहैत सभा अध्यक्ष के ध्यान आकर्षण करौने छलथि। सरकार अपने केने समझौता कार्यान्वयन नहि केला से जनता में नकारात्मक संदेश जायत कहैत नैतिकता देखाबो सरकार के ध्यान आकर्षण करौने छल। या गोविन्द केसीको पक्षमा त बोल्छ नै भन्ने पूर्वाग्रहबाट अलि माथि उठेर हामी यो अथवा त्यो व्यापारीहरूको एउटा माफियाहरूको चङ्गुलबाट मुक्त भएर अलिकति सोचौँ। गोविन्द केसी आज 50 वर्षदेखि 50 वर्षभन्दा बढी कम्युनिस्ट राजनीति गरेको एउटा मूल्य र मान्यतामा रहेर नैतिक एउटा धरातलमा टेकेर राजनीति गरेको चन्द्रदेव जोशीजी, उहाँको लेख आज आजको पत्रिकामा आएको छ, समाचार पत्रमा, र उहाँले उहाँले च्यालेन्ज गर्नुभएको छ अहिलेको सरकारको कम्युनिस्ट नैतिकता के हो, कम्युनिस्ट नैतिकतालाई च्यालेन्ज गर्नुभएको छ चन्द्रदेव जोशीले। अहिले पनि मलाई लाग्छ so far I know he is still the member of Nekapa. Doctor Govind KC के माग संबोधन नहीं भेला पर देश में राजनीतिक दुर्घटना भ सकबाक खतरा रहल कहैत परिस्थिति के गंभीर तरीका से बुझा आ वार्ता टोली गठन क समस्या के निकास निकाल आ एकर नेतृत्व प्रधानमंत्री के अपने कर सेहो ओ माग केने छलनि। विधेयक पर संशोधन दर्ता करौने राजपाक सांसद वृखेश चंद्रलाल सरकार केने सहमति आ समझौताक अक्षरशः पालना कयल जेबाक चाही बतौलनि। विधेयक पर सांसद लोकनि वृखेश चंद्रलाल, सरिता प्रसाई आ राधेश्याम अधिकारी संशोधन प्रस्ताव दर्ता करने छलनि। दोसर बैसार रवि दिन दोपहर 1 बजे बजाओल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस चिकित्सा शिक्षा विधेयक सुधार क डाक्टर गोविन्द केसी के जीवन रक्षा कर माग करैत प्रतिनिधि सभा बैसार अवरुद्ध केलक अछि। कांग्रेस विरोध के बीच चिकित्सा शिक्षा विधेयक पास कराओल गेल पर आपत्ति जनौलक अछि। सभामुख कृष्ण बहादुर महरा आजुक प्रतिनिधि सभाक बैसार प्रारंभ भेल जनौला लगले नेपाली कांग्रेस के सांसद लोकनि ठाढ़ भऽ कऽ विरोध जनौने छल। कांग्रेस के सांसद लोकनि ठाढ़ भऽ कऽ विरोध जनौला के बाद सभामुख सांसद डाक्टर वीरेन्द्र रिजाल के बाजऽ के समय देने छलथि। प्रतिपक्षी दल के विरोध के आवाज के 2/3 के घमंड से दबावला अधिनायकवादी तरीका से सरकार आगा बढ़ल कहैत सांसद रिजाल कांग्रेस सरकार के अधिनायकवादी रास्ता में चलऽ नहीं देबाक चेतावनी देलनि। लोकतंत्र के उपहास करऽवला सब इतिहास में सीमित भऽ गेल कहैत ओहि रास्ता में नहीं चलऽ सरकार के सचेत करौने छलनि। पक्षले आफ्नो कुरा गर्न नसक्ला तर विकल्पको प्रस्ताव बोकेर बसेको छ, विकल्पको योजना बोकेर बसेको छ। जनताको पक्षमा विपक्षले काम गर्दछ, प्रतिपक्षले काम गर्दछ भन्ने ठाउँ हो। त्यसैले सहज रूपमा प्रतिपक्षले संसद अवरुद्ध गर्दैन, तर बाध्यता कहिलेकाहीँ यस्ता हुन्छन्। मुद्दाहरू यति महत्त्वपूर्ण हुन्छन् कि प्रतिपक्षसँग त्यो बाहेक अर्को बाटो बाँकी रहँदैन। यी दुईटा अस्पतालका बारेमा जुन गैर जिम्मेवारीपूर्ण निर्णय गर्ने बाटोमा सरकार हिँडेको थियो, रोक्नु पर्ने थियो। त्यसैले प्रतिपक्ष अवरोध गर्न बाध्य भयो, हामीले अवरोध गऱ्यौँ। ओ सरकार निरीह अनशनकारी डाक्टर केसी के बोली दबाव 2/3 के घमन प्रयोग करने आरोप लगौले नै छ। सरकार के प्रवक्ता एवं मंत्री गोविंद केसी संग बातचीत कर आवश्यक नहीं रहल कही के गैर जिम्मेवारी अभिव्यक्ति तक अहंकार आ घमंड देखौने कहत लोकतंत्र के सही मार्ग पकड़ सरकार के सचेत करौने छलनि। ओ वार्ता आ संवाद से तत्काल समस्या समाधान निकाल सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। विधेयक के विरोध जारी भ रहल समय में जबरदस्ती पारित करबाक नाटक केने ओ आरोप लगौने छलनि। विरोध के बावजूद विधेयक पास करेबाक काज सरकार प्रतिनिधि सभाक अधिकार आ लोकतंत्र के पक्ष में नहीं भेल संदेश देने कहैत गलत परंपरा शुरू भेला से चिंता व्यक्त कयलनि। सरकार विधि के उल्लंघन क के प्रमुख प्रतिपक्षी दल के प्रतिनिधित्व नहीं रहल समय आयोग के पदाधिकारी नियुक्ति करबाक निर्णय कयने कहैत ओ विरोध जनौने छलनि। हामी सबैको कर्तव्य यस्ता नेताहरू जसले नेपालको राजनीतिक जीवनलाई यहाँसम्म पुर्याउनु भएको छ उहाँहरूलाई सम्मान गर्ने, जनसेवा गर्ने, जनताको सेवा गर्ने, स्वास्थ्य सहज बनाउने, स्वास्थ्य सेवा सहज बनाउने अनि नेताहरूलाई सम्मान गर्ने बाटोमा हामी हिँड्दै गयौँ भने संविधानबाट हामीले प्राप्त गरेका उपलब्धिहरू अझ ठोस रूपमा रक्षा गर्दै अगाडि जान सक्छौँ, समृद्धिको बाटोमा अगाडि जान सक्छौँ। त्यही कारणले हामीले भन्यौँ कि उहाँहरू दुईटाको नाममा बनेका अस्पतालहरू केन्द्र मात्र रहनु पर्दछ, केन्द्रले जिम्मेवारी लिनुपर्छ, विमुख हुनु हुँदैन र उहाँहरूको नाम हटाउनु हुँदैन भनेर दुई नेताको योगदान कदर गर्नलाई, दुई नेताको योगदानलाई कदर गर्नलाई जनसेवाको क्षेत्रमा काम गर्नका लागि सरकार बाध्य भयो, सरकारलाई बाध्य बनाउन सक्यो। कांग्रेस सीमा भीतर बैसक परराष्ट्र नीति सञ्चालन कर सेहो ध्यानाकर्षण करौलक अछि। तहिना सभामुख सेहो तटस्थकारी भूमिका निर्वाह कर ध्यानाकर्षण करौलक अछि। सांसद रिजाल सरकार गठन आ विघटन के लेल मात्र संसद नहि बनल कहैत सभामुख के सरकार के जनउत्तरदायी आ संसद के प्रभावकारी बनेबाक भूमिका में रह आग्रह केने छलनि। सांसद रिजाल सरकार के निर्देशन में नहीं भक संसदीय मर्यादा के ऊंचाई में पहुंचेबाक रास्ता में आगा बढ़ सभामुख के ध्यान आकर्षण करौने छलनि। सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध जनाबि रहला के बाद सभामुख महरा अगिलका रवि दिन दोपहर 3 बजे दोसर बैसार बैसबाक कहैत बैसार स्थगित भेल घोषणा केने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस आमरण अनशन में रहल डाक्टर गोविन्द केसी के जीवन रक्षा के लेल सरकार संवेदनशील नहीं भेला सँ प्रतिनिधि सभा बैसार आयो अवरुद्ध कर पड़ल स्पष्टीकरण देलक अछि। नेपाली कांग्रेस के प्रतिनिधि सभा प्रमुख सचेतक बालकृष्ण खान डाक्टर केसी संग कयल गेल सहमति विपरीत सरकार आ सभामुख प्रतिनिधि सभा से जबरदस्ती राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक पारित केला के बाद अपन पार्टी संसद बैसार अवरुद्ध करबाक काज के निरंतरता देने स्पष्टीकरण देलनि अछि। ओ सभामुख कृष्ण बहादुर महरा सत्तापक्ष आ प्रमुख प्रतिपक्षी बीच संवाद के माध्यम बनल जेबाक में सत्तापक्षीय बनला से हुनका आलोचना कर पड़ल सेहो बतौलनि। आइ प्रतिनिधि सभा बैसार अवरुद्ध केला के बाद संचारकर्मी सब बीच बातचीत करैत प्रमुख सचेतक खान कांग्रेस जन सरोकार के विभिन्न विषय के लऽ कऽ सेहो सरकार विरुद्ध आंदोलन शुरू केने स्मरण करौने छलनि। कारबाही अगाडि बढायो त्यो वास्तवमा हाम्रो संसदीय परम्परा मूल्य पद्धतिकै चाहिँ खिलाफमा हो। त्यसमा हाम्रो सम्माननीय सभामुखजीले सत्तापक्ष र प्रतिपक्षको बीचमा संवादको चाहिँ माध्यम बनेर उहाँले सबैलाई संयोजनकारी भूमिका निर्वाह गर्नुपर्ने हो, तर उहाँको भूमिका पनि अधिकतम मार्शल प्रयोग गरेर जबरजस्ती नै चाहिँ तपाईँलाई सरकारका नीति या विधेयक पास गर्नेमै उहाँ चाहिँ नि अग्रसर हुनुभयो। त्यसमा चाहिँ हाम्रो गम्भीर आपत्ति छ र यो अवरोधको अवस्थामा राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा जस्तो अत्यन्तै संवेदनशील विधेयकलाई सदनमा चाहिँ नि व्यापक छलफल गरेर त्यसलाई आवश्यक परिष्कृतिकरण नगरिकनै उहाँहरूले चाहिँ नि एक हिसाबले हिँडेर जानुपर्ने विधेयक चाहिँ नि उडेर गयो त्यहाँ। त्यो गम्भीर आपत्तिको विषय हो र त्यसको साथसाथै डाक्टर गोविन्द केसी चाहिँ नि पनि अहिले अनसन हुनुहुन्छ। हिजो हाम्रो पार्टीको सभापति शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री हुँदाखेरि पनि गोविन्द केसीसँग हामीले सम्झौता गरेका थियौँ र त्यो सम्झौता अनुकूल हामीले अध्यादेश पनि ल्यायौँ र अहिलेका प्रधानमन्त्री केपी ओलीजीले पनि उहाँसँग सम्झौता गर्नुभएको छ, तर त्यो सम्झौता कार्यान्वयन गर्नुको साटो नेपाली कांग्रेस डाक्टर केसी के माग सम्बोधन नै केला पर संसद बैसार चलन देबाक अडान रखैत आयल अछि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा आइकिया प्रतिनिधि सभा बैसार अवरुद्ध केने कहैत प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के प्रश्न केलक अछि। आइ के प्रतिनिधि सभा बैसार अवरुद्ध कयला लगले नेकपाक प्रमुख सचेतक देव प्रसाद गुरुङ प्रतिनिधि सभा बैसार लगातार अवरुद्ध करबाक कारण स्पष्ट कर कांग्रेस संग माग केलक अछि। ओहि अवसर में ओ संचारकर्मी सबक समक्ष सरकार कांग्रेस के माग अनुसार दुटा अस्पताल संघीय सरकार माथत अनबाक निर्णय क चुकलो पर कांग्रेस किया प्रतिनिधि सभा बैसार अवरुद्ध क रहल अछि प्रश्न केने छलनि। के चाहिँ आचरण पालना गर्नुपर्ने सदनमा भन्ने विषयमा चाहिँ एउटा व्यवस्था गरेको छ। त्यो व्यवस्था अनुसार चाहिँ सभामुखलाई चाहिँ आलोचना गरेर बोल्न मिल्ने चाहिँ देखिँदैन। त्यस कारणले उहाँहरूले त्यो नियमवली पनि सायद ध्यान दिएर विचार गर्नुपर्छ। अब अर्को कुरा, आज उहाँहरूले जो सदन अवरुद्ध गर्नुभयो त्यसको मूल अन्तर्य के हो भन्ने विषयकै बारेमा चाहिँ प्रश्न खुलेन चाहिँ। उहाँले दुईवटा चाहिँ हस्पिटलको बारेमा उठाउनु भएको थियो। दुईवटा हस्पिटलको बारेको सम्बोधन भइसकेकै छ, सरकारबाट सम्बोधन भइसकेका छ। अब गर्दाखेरि अस्ति चाहिँ त्यो दुईवटा विषयलाई लिएर चाहिँ अवरोध गर्नुभएको थियो, तर आज चाहिँ त्यो विषयको बारेमा चाहिँ त्यो सम्बोधन भइसकेपछि पनि सचेतक गुरुङ कांग्रेस सांसद सब संसद के नियमावली विपरीत सभामुख उपर आलोचना क बाजि रहल कहैत विरोध जनाउने छलनि। संसद नियमावली में सभामुख के आलोचना क बाज नहि पेबाक व्यवस्था केलो पर ई व्यवस्था विपरीत कांग्रेस सांसद सब अभिव्यक्ति द रहल प्रमुख सचेतक गुरुङ के दावी अछि। प्रतिनिधि सभाक औजका बैसार सेहो राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक जबरजस्ती तरीका से पारित केने कहैत प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस अवरुद्ध केलक अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा आमरण अनशन में रहल डाक्टर गोविन्द केसी के जीवन रक्षाक लेल तत्काल प्रयास कर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आग्रह केलक अछि। आइ डाक्टर केसी के भेट क ओ जीवन रक्षाक लेल तत्काल प्रयास कर प्रधानमंत्री ओली संग आग्रह केलनि अछि। सभापति देउवा डाक्टर केसी के माग सम्बोधन कराब सरकार के दबाव देब अपन पार्टी देशभरि विरोध प्रदर्शन करबाक निर्णय लेने सेहो स्पष्ट केलनि अछि। प्रधानमंत्री ओली वार्ता क डाक्टर केसी के माग सम्बोधन कर विलम्ब नहि कयल जेबाक चाही सभापति देउवा के कहब छलनि। सभापति देउवा अपन पार्टी डाक्टर केसी के माग में राजनीतिकरण कर नहि चाहने सेहो स्पष्ट केलनि अछि। पोलिटिकल पार्टी हो तर हामीले राजनीतिकरण गर्ने इच्छा छैन। देशव्यापी रूपमा हामीले चाहिँ अब समर्थनमा फेरि विरोध प्रदर्शन गर्ने भनेको हरेक किसिमलाई बोलाउनु भएको हो। हामीले यसमा उहाँको सन्दर्भमा बोलेकै छु त मैले, उहाँले बोलेको मैले बोलिरहेको हो र मिडियाको उहाँले नै हो। सभापति देउवा अपना प्रधानमंत्री भेल समय डाक्टर केसी संग सहमति कर संसद में पेश केने राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक जहिनाक तहिना पारित कर अपन पार्टी सरकार के दबाव देने सेहो धारणा रखलेने अछि। नेपाली कांग्रेस सम्बद्ध नेपाल विद्यार्थी संघ आइ सेहो जनकपुर धाम में जुलुस निकाललक अछि। जनकपुर धाम स्थित रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस नेवी संघ इकाई के नेतृत्व में नेवी संघक नेता तथा विद्यार्थी सब सरकार विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। ओ सब डाक्टर गोविन्द केसी के माग सम्बोधन, निर्मला पंत के हत्यारा पकड़, चीनी घोटाला तथा 33 किलो सोना कांड के जाँचबुझ कर शिक्षा क्षेत्र के समस्या निराकरण सहित के माग राखि जुलुस निकाललक अछि। कैंपस गेट से निकलल जुलूस कैंपस चौक, मुरली चौक, राम चौक, जनक चौक, शिव चौक होइत भानु चौक में पहुँच के कोण सभा में परिणत भेल छल। कोण सभा में सहभागी नेवी संघक विद्यार्थी नेता सब वर्तमान सरकार अपनौने माफिया तंत्र के समाप्त कर सेहो माग रखलक अछि। जुलूस में इकाई समितिक सभापति सुजीत कुमार यादव, पुष्पेंद्र गोइत, प्रदीप शाह, आशुतोष नवीन लगायत सक अपन अपन धारणा रखने छलनि त युवा नेता सब राकेश विक्रम शाह, संजय यादव सहितक सब धारणा रखने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस समर्थित पेशागत संघ संस्था सब आमरण अनशन में रहल डाक्टर गोविन्द केसी के जीवन रक्षा कर लेल तत्काल प्रयास कर सरकार संग माग करैत काठमाडौँ में प्रदर्शन केलक अछि। नेपाली कांग्रेस समर्थित पेशागत संघ संगठन आइ काठमाडौँ के माइतीघर मण्डला से नयाँ बानेश्वर धरि रैली सहित के प्रदर्शन करैत डाक्टर केसी के जीवन रक्षा के लेल तत्काल प्रयास कर सरकार संग माग केलक अछि। ओ सब डाक्टर केसी संग कयल गेल सहमति विपरीत राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक प्रतिनिधि सभा से पारित केने कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी समेत केने छल। डाक्टर केसी के माग तत्काल सम्बोधन कऽ हुनका जीवन रक्षा के लेल प्रयास कर विलम्ब नहि कर सेहो कांग्रेस निकट पेशागत संघ संस्था सब सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। हाम्रो आन्दोलन जारी छ। We are we. केसी, गोविन्द केसीको माग पूरा गर, पूरा गर, पूरा गर। हाम्रो आन्दोलन जारी छ, जारी छ, जारी छ। जीवन रक्षा गर, रक्षा गर, रक्षा गर। डाक्टर गोविन्द केसीको जीवन रक्षा गरेको आन्दोलन। विरोध प्रदर्शन में कांग्रेस निकट चिकित्सक, वकील, पत्रकार, मानवाधिकारवादी, बुद्धिजीवी लगायत सब उपस्थित छल। अपना संग कयल गेल सहमति अनुसार राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक प्रतिनिधि सभा से पारित नहीं भेल के बाद डाक्टर केसी 16 बेर आमरण अनशन बैसल आइ 23 दिन पहुँचल अछि। चिकित्सा क्षेत्र के सुधार के लेल डाक्टर केसी जीवन के सेहो प्रवाह नहि कऽ सत्याग्रह प्रति सरकार कोनो चाइख नहि देने कहैत कांग्रेस निकट पेशागत संघ संस्था सब विरोध जनबैत आबि रहल अछि। सरकार डाक्टर गोविन्द केसी के अनशन तोड़ेबाक काज हुनका सरकार डाक्टर गोविन्द केसी के अनशन तोड़ाबऽ काज हुनका बोकावला सबके भेल जनौलक अछि। सरकार के प्रवक्ता एवं सूचना तथा संचार प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा डाक्टर केसी के अनशन तोड़ेबाक काज सरकार के आब नहि रहल आ ओकरा बोकावला पार्टी आ व्यक्ति सबके भेल प्रतिक्रिया देलनि अछि। आइ मंत्री परिषद के बैसार के निर्णय विषय में जानकारी देबऽ भेल पत्रकार सम्मेलन में ओ राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक डाक्टर केसी के सब मांग पूरा केने दावी समेत केलनि अछि। मंत्री बास्कोटा ई विधेयक संसद के दुनू सदन से पारित भेला संगे एहि संबंध में बहस केनाइ के कोनो औचित्य नहीं रहल स्पष्ट केलनि अछि। ओ प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के सांसद पारित क चुकल विधेयक ऊपर अनावश्यक बहस निकालि कऽ संसद अवरोध नहि करऽ सेहो चेतावनी देलनि। कांग्रेस पूर्व ताकि कऽ पश्चिम में प्रहार करऽ चाहि रहल मंत्री बास्कोटा के कहब छलनि। मंत्री बास्कोटा डाक्टर केसी संग कयल गेल सहमति अनुसार प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीक अगुवाई में ई विधेयक संसद से पारित कयल गेल सेहो स्पष्ट केलनि अछि। थियो अर्थात् सरकारको तर्फबाट त्यसलाई सत्तारूढ दलको संसदीय दलको प्रमुख सचेतक देव गुरुङले इन्डोर्स गरेको हो नि, होइन र? सदनमा त्यही बमोजिम धेरै कुराहरू थपेर, जुन कुरा अघिल्लो प्रेस मिटमा मैले उल्लेख गरिसकेको छु, अझ एक स्टेप अगाडि बढेर सरकारले मागहरू सम्बोधन गरिसकेको छ। मन्त्री बास्कोटा एकटा व्यक्ति के मांग के लऽ कऽ संसद अवरोध करबाक काज केकरो से नहि होबाक चाही धारणा रखने छलनि। अपन न्यूज में फिर से किछु एक व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद महोत्तरी में रहल एवरेस्ट चीनी मिल के मजदूर सब अनशन में भत्ता रकम कट्टा के उपराग। आ कृषि उत्पादन में होबयवला जोखिम न्यूनीकरण के लेल लघु बीमा कंपनी स्थापना करबाक अर्थमंत्री डाक्टर खतिवड़ा से घोषणा। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार देशक समृद्धि के अभियान के दृढ़तापूर्वक आगा बढ़ाबि रहल धारणा रखलनि अछि। प्रधानमंत्री ओली सरकार देश में नया नया काज के शुरुआत कर रहल आ ओहिसँ एक के बाद दोसर सफलता हासिल कर रहल दावी समेत केलनि अछि। आई नेपाल टेलीविजन के 34वां वार्षिक उत्सव तथा एचडी प्रसारण के शुभारंभ करैत हो जनता के विकास के इच्छा के तीव्रता देव सरकार नया नया प्रवृत्ति के विकास में जोर देने सेहो धारणा रखने अछि। जनता के इच्छा अनुसार विकास निर्माण के काज के तीव्रता देव सरकार देश के आवश्यकता अनुसार नया नया प्रविधि अनित जेबाक प्रधानमंत्री ओली के योजना अछि। नेपाल यस क्षेत्रमा मात्रै होइन, हरेक क्षेत्रमा हरेक दिन अगाडि बढिरहेको छ। मैले भन्ने गरेको छु, नेपाल हरेक दिन एक कदम। हामी नयाँ नयाँ कामहरूको थालनी गरिरहेका छौँ, नयाँ नयाँ कामहरूको शिलान्यास गरिरहेका छौँ, नयाँ नयाँ कामहरूको उद्घाटन गरिरहेका छौँ, नयाँ नयाँ सोचहरू ल्याइरहेका छौँ र नयाँ नयाँ सफलताहरू छोइरहेका छौँ। नेपालमा दुनियाँमै दुर्लभ सुपर कम्प्युटर निर्माण भएको। प्रधानमंत्री ओली सरकार हरेक दिन एक कदम आगा बढ़बाक संकल्प लेने कहैत एहिके सफलतापूर्वक आगा बढ़ेबाक दृढ़ता सेहो व्यक्त केने छलनि। ओहि अवसर में प्रधानमंत्री ओली नेपाल टेलीविजन के प्रगति के कामना केने छल। कार्यक्रम में संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा नेपाल टेलीविजन में एचडी प्रसारण कर अपना बहुते मेहनत कर पड़ल धारणा रखने छलनि। ओ नेपाल टेलीविजन के जल्दी सार्वजनिक प्रसारण संस्थाक रूप में विकास करबाक घोषणा केलनि अछि। नेपाल टेलीविजन सरकारी नहि भऽ कऽ जनता आ देश के टेलीविजन भेल कहैत हो नेपाल टेलीविजन में राजनीतिक कार्यकर्ता बनि कऽ गड़बड़ी कर नहि देबऽ आ नहि देबाक ओ स्पष्ट केलनि अछि। प्रवेश गरेको छ, अब अर्को फड्को यसले केही समयपछि मार्नेछ। जहाँ कोही पनि जाने छैन, जहाँ कसैले कम्पिटिसन गर्न सक्दैन, त्यो चिज हो। हामी सार्वजनिक प्रसारण संस्थातर्फ जाँदैछौँ। कुनै पनि अरू टेलिभिजन त्यता जाने छैन। अरूले नाफा गर्ला, अरूले बजार तान्ला, अरूले। मन्त्री बास्कोटा नेपाल टेलिभिजन उपर सरकार हस्तक्षेप नै करत सेहो धारणा रखलनि। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा संसद में प्रधानमंत्री संग प्रश्नोत्तर कार्यक्रम के प्रभावकारी बनाओल जेबाक बतौलनि अछि। सभामुख महरा संसद में प्रधानमंत्री संग प्रश्नोत्तर कार्यक्रम के प्रभावकारी बनाबऽ बेलायती संसद के अनुभव फलदायी हेबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि अछि। बेलायती संसद के अनुभव आ नेपाल के अपन मौलिकता आ विशेषता के समावेश कऽ ई कार्यक्रम के प्रभावकारी बनेबाक सभामुख महरा के योजना अछि। आइ संसदीय मामिला पत्रकार समाज के कार्यक्रम में सभामुख महरा संसद में प्रधानमंत्री संग प्रश्नोत्तर कार्यक्रम के प्रभावकारी बनाबऽ संसद के नियमावलीय परिमार्जन कऽ आगाँ बढ़बाक योजना सेहो आगाँ बढ़ौलनि अछि। व्यावहारिक समस्या केही बनाउने, सांसदको प्रश्नलाई पनि जीवन्त राख्ने, व्यवस्थित गर्ने कसरी र प्रधानमन्त्री या मन्त्रीहरूलाई पनि त्यसरी सजीव ढङ्गले कसरी दिने भन्ने विषयलाई व्यवस्थित गर्ने हाम्रो अनुभवमा अभाव छ र यो अभावको भएको बिचमा अहिले संसदीय पत्रकार समाजले बेलायतको अनुभवको स्थितिलाई यहाँ हामी सुनाउँ भन्ने जुन कार्यक्रम राखेको, सुनाउने बुझ्ने त्यो ज्यादै महत्त्वपूर्ण र हामीलाई फलदायी हुने अपेक्षा मैले लिएको छु। कार्यक्रम में बेलायती संसद हाउस अफ कॉमन्स के पूर्व सचिव एलिस्टर डोहर्टी बेलायती संसद में प्रधानमंत्री संग प्रश्नोत्तर के कार्यक्रम के विधि आ प्रक्रिया के विषय में जानकारी करौने छल। ओहि क्रम में सांसद सब रखने जिज्ञासा के जवाब दैत ओ संसद में प्रधानमंत्री संग के प्रश्नोत्तर कार्यक्रम के प्रभावकारी बनाबऽ जनता से जुड़ल विषय के उठाबऽ के चाहिए, वही पर केंद्रित होबऽ सुझाव सेहो देने छलथि। संघीय संसद में पहिल बेर नेपाल में सेहो प्रधानमंत्री संग प्रश्नोत्तर कार्यक्रम शुरू कयल गेल अछि। महोत्तरी गौशाला में रहल देश के बड़का Everest sugar and chemical industries limited के मजदूर सब अनिश्चितकालीन अनशन शुरू केलक अछि। सेवा सुविधा कटौती के विरोध में मजदूर सब आइ से अनिश्चितकालीन आमरण अनशन में बैसल अछि। ओकरा सभक आंदोलन में प्रदेश सभा सदस्य भरत प्रसाद शाह ऐक्यबद्धता जनौलनि अछि। सभासद शाह मजदूर के माग के व्यवस्था नहि कर यथाशीघ्र माग पूरा कर संबंधित पक्ष संग माग केलनि अछि। ओ आइ प्रदेश सभा के बैसार में समेत ई बात उठौने छलनि। सरकार 2075 साउन महीना से तलब भत्ता में 3750 बढ़ौलक अछि, मुदा लैत आयल विशेष भत्ता अतिरिक्त भत्ता मिल व्यवस्थापन पक्षकट्टा केने कहैत मजदूर सब अनशन करऽ लागल अछि। एम्हर Everest sugar and chemical industries limited के प्रबंध निर्देशक विमल चंद्र ठाकुर चीनी उद्योग सरकार बनौने सेवा सुविधा में पुराना सेवा सुविधा समायोजन केला से विशेष भत्ता बढ़ाबऽ नहि सकबाक बतौलक अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा कृषि उत्पादन में होबयवला जोखिम न्यूनीकरण के लेल लघु बीमा कंपनी स्थापना करबाक घोषणा केलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा कृषि उत्पादन में जोखिम होबय नहि देबऽ लघु बीमा कंपनी खोलि कऽ लघु बीमा कार्यक्रम संचालन करऽ सहकारी संस्था सबके सेहो आग्रह केलनि। ओ सहकारी संस्था सबके लघु बीमा कार्यक्रम संचालन करबाक लेल सरकार आवश्यक नीति कानून निर्माण कऽ देबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। नेपाल कृषि सहकारी केंद्रीय संघ लिमिटेड के 11म वार्षिक साधारण सभा के आइ काठमांडू में उद्घाटन करैत अर्थमंत्री खतिवड़ा पूंजी प्रविधि आ प्राकृतिक विपत्ति के कारण कृषि उत्पादन में जोखिम भऽ रहल कहैत ओहि के रोकऽ सरकार पशु आ कृषि में लघु बीमा कार्यक्रम संचालन केने सेहो स्मरण करौने छलनि। कृषि सामग्रीका जोखिम, पुँजी नपाउने जोखिमदेखि लिएर प्रविधिको जोखिमदेखि लिएर अनि बाली नष्ट हुने प्राकृतिक प्रकोपको कारणले बाली नष्ट हुने जोखिमसम्म छ। त्यो जोखिम नहोस् भनेर हामीले पुँजी पुर्याउनलाई ब्याज अनुदानमा पैसा दिने कुरा गर्यौं। लघु बीमाको व्यवस्था अन्तर्राष्ट्रिय बजार में प्रतिस्पर्धा क सकबाक लक्ष्य ल वस्तु सभक उत्पादन कर सेहो सम्बन्धित निकाय के सचेत करौने छलनि। जनकपुर धामक दुटा युवा मोबाइल के सहायता से इलेक्ट्रॉनिक्स उपकरण सब नियंत्रण कर सकबाक प्रविधि विकास केलक अछि। जनकपुर धाम वार्ड नंबर 4 के दीपक कुमार शाह आ लक्ष्मीनिया गाउँपालिका Rahul Patel Google voice based automation system नामक प्रविधि के विकास केलक अछि। भारतक कुरुक्षेत्र विश्वविद्यालय में मैकेनिकल इंजीनियरिंग तेसर वर्ष में अध्ययनरत शाह आ वही विश्वविद्यालय में कंप्यूटर इंजीनियरिंग पहिल वर्ष में अध्ययनरत पटेल मिलकर एहन प्रोग्रामिंग कर सफल भेल अछि। डिजिटल नेपाल ऑटोमेशन प्रोजेक्ट अंतर्गत ओ सब विश्व के कोनो ठाम से घर में रहल उपकरण सबके नियंत्रण कर सकबाक प्रणाली के विकास केलक अछि। ई प्रणाली मार्फत घर में रहल उपकरण सब पंखा बत्ती लगायत के आवाज के माध्यम से विश्व के कोनो ठाम से ऑन अथवा ऑफ कयल जा सकैए। एकरा लेल मोबाइल नोड एमसीयू आ रिले बोर्ड के संगे शब्द आ वाक्य सब प्रोग्रामिंग करऽ पड़ैत अछि। Okay, Deepak sir, turning on the fan. Hey Google, turn off the tube light. Off. Okay, Deepak sir, turning off the tube light. ई प्रविधिक विकास कर अपना सबके 6 महीना लागल ओ बतौलनि अछि। ई प्रणाली जड़ान कर करीब 5000 खर्च लगबाक सेहो ओ सब धारणा रखलनि अछि। निजी तथा आवासीय अर्गेनाइजेशन नेपाल प्याप्सन जनकपुर धाम में सांस्कृतिक कार्यक्रम केलक अछि। जनकपुर धाम में आइ भेल सांस्कृतिक तथा सम्मान कार्यक्रम में धनुषाक 36टा विद्यालय के 400 विद्यार्थी सहभागी भेल छल। सांस्कृतिक कार्यक्रम में नृत्य प्रतिस्पर्धा कराओल गेल छल। ओ सब मैथिली भाषा में गायन, नृत्य तथा कॉमेडी सेहो केने छल। कक्षा नर्सरी से कक्षा 8 धरि के छात्र छात्रा सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत केने छल। कार्यक्रम में प्याप्सन के अध्यक्ष संजीव शाह, पूर्व जिला अध्यक्ष विश्वलाल सिंह, उपमेयर रीता मिश्र लगायत सहभागी छलनि। कार्यक्रम के जज में सुनील मल्लिक, धीरज ठाकुर लगायत छलनि। कार्यक्रम में मोनास्टिक स्कूल पहिल, डीएम स्कूल दोसर आ कीरी कन्भेन्ट तेसर बनल छल। तहिना हिमाली स्कूल के सान्त्वना पुरस्कार देल गेल छल। नृत्य तथा सांस्कृतिक कार्यक्रम में प्रथम, द्वितीय तथा तृतीय तथा चारिम होबयवला विद्यालय के शील्ड, कदरपत्र तथा दोसल्ला ओढ़ा के सम्मान कयल गेल छल। कार्यक्रम में अभिभावक, शिक्षक, शिक्षिका आ विद्यार्थी सभक उपस्थिति छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। करीब 2 महीना के बाद प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा के बैसार बैसल। राजधानी आ नाम संबंधी विधेयक नहीं आना धरि बैसार चलऽ नहि देबाक कहैत कांग्रेस सब विरोध। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा में प्रादेशिक विकास बोर्ड गठन संबंधी विधेयक पेश, दोसर बैसार सोमदिन बैसत। कांग्रेस के विरोध के बीच राष्ट्रीय सभा से सेहो पारित चिकित्सा शिक्षा विधेयक बहुमत से पारित। नेपाली कांग्रेस से आइयो प्रतिनिधि सभा के बैसार अवरुद्ध, सत्ता पक्ष अहंकार देखौने आरोप। आ अनशन में रहल डॉक्टर केसी के जीवन रक्षा कर कांग्रेस सभापति देउबाक माग। जनकपुर धाम में आइयो नेवी संघ से प्रदर्शन। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।